नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी एखन झंझारपुरसँ। चुनावी क्रममे चुनावी जे जनसभा छै, जे जे मतदाताके मोनक बात छै, तकरा टटोलबाक लेल, टोहबाक लेल हमरा सब मिथिलाके विभिन्न विधानसभामे घुमि रहल छी और ओहि क्रममे जे छै से एखन हमरा सब फुलपराससँ आब झंझारपुर आबि गेल छी। झंझारपुर एहिठामसँ जे छै से भारतीय जनता पार्टीके दिससँ, अर्थात एन डी ए के दिससँ जे छै से प्रतिनिधित्व कऽ रहल छथि पूर्व मंत्री नीतीश मिश्र जी। एकटा धग्गर नेता, एकटा कद्दावर उम्मीदवारके रूपमे जे छै से अपन मजबूतीसँ एहिठाम ई अपन उपस्थिति दर्ज करबा रहल छथि। किछु वोटसँ जे छै से पछिला बेर चुनाव हारि गेला आओर ओ हार जे छै से कतहु ने कतहु एहि क्षेत्रके जनताके कचकि रहल छै मोनमे। ओ ऑन रिकॉर्ड नहि, ऑफ रिकॉर्ड ई बात जे छै से जनतो बुझै छै। आब आब खुलिकऽ जे छै से सार्वजनिक रूपसँ बाजि सेहो रहल छै। नीतीश भाइ हमरा सङ्गे छथि। भाइ, बहुत बहुत स्वागत अइ अहाँके मिथिला। धन्यवाद ललित जी। लगातार क्षेत्र अहाँ घुमि रहल छी, तऽ पहिले जनताके रुझान केहन छै 2015 आओर 2020, ताहिपर कने प्रकाश दिअ, ताहिके बाद फेर हमसभ सवाल जवाबके सिलसिला शुरू करब। देखियौ, 2015 के इलेक्शंस एक कम्प्लीट डिफरेंट अलायंस रहै आओर 2020 के जे चुनाव छै ओहो एकदम अलग अलायंस छै। आओर एक तऽ स्वाभाविक रूपसँ ओकर तऽ एक डिफरेंस छैहे, चाहे ओ पार्टी वर्कर्समे होइ या मतदातामे होइ, तऽ ओ अन्तर तऽ छै। आओर सबसँ पैघ बात छै कि कोरोनाके समयमे जाहि ढङ्गसँ राज्य सरकार आओर केन्द्र सरकार मिलिकऽ प्रत्येक परिवारके रिलीफ आओर राहत दैके प्रयास केलखिन, हुनकर जे कष्ट छनि ओकरा दूर करैके प्रयास केलखिन। उदाहरण स्वरूप जेना गरीब कल्याण अन्न योजनाके माध्यमसँ जे प्रत्येक परिवारके जे अनाजके वितरण भऽ रहल अइ, हरेक जगह एप्रिसिएशन छै। आओर इएह नहि, हम हरेक जगह परिवारसँ जखन इन्टरैक्ट करै छियै तऽ हम हुनकासँ पूछै छियनि कि अपने सबके भेट रहल अइ कि नहि। मतलब हार्डली, मतलब किछु एक दू परिवार कतहु एहन भेटला जे भऽ सकैए एखन हुनका लग राशन कार्ड नहि हेतनि, नया परिवार सूचीमे नाम अङ्कित हुनका करैके हेतनि। ओकर अलावा एहन कतहु हमरा एहन नहि जानकारी भेटल कि सरकारके योजना बेनिफिशियरी लग नहि पहुँचि रहल छै। तऽ डिफरेंस तऽ बहुत छै। आओर प्लस हमरा लागैए कि प्रधानमंत्री जी नरेन्द्र मोदी जीके आओर मुख्यमंत्री नीतीश कुमार जीके जे कॉम्बिनेशन छै, कियाकि दुनू एक परफॉर्मरके रूपमे हुनकर नाम छनि आओर दुनूपर जनताके एक विश्वास छै कि ई दुनू काज करै छथि। आओर मतलब एक तरहसँ जे विश्वास छै, जे एक सही मायनेमे लीडर ओ होइ छै जकरापर जनताके आस्था होइ छै आओर जनताके ट्रस्ट एवं विश्वास होइ छै, तऽ ओहिमे मुख्यमंत्री नीतीश कुमार जी आओर प्रधानमंत्री नरेन्द्र मोदी जी पर ओ स्पष्ट रूपसँ दिखाई दै छै कि जनताके हुनका पर ट्रस्ट छनि। तऽ ई दुनूके जे कॉम्बिनेशन छै ओ हमरा लागैए कि आब जन जन तक आओर घर घर तक ई बातके चर्चो छै आओर लोकके ई बात लए इन्क्लिनेशनो छनि कि नहि, हम एन डी ए के सङ्ग देब। चूँकि हालाँकि एखन जनप्रतिनिधि एहिठाम नहि छी, पछिलो बेर जे अपना सबके जे छै से बात जे भेल छल, ताहिमे इएह बात निकलि कऽ आयल छलै जे जनताके प्रति कमसँ कम एहि 5 सालमे अकाउंटेबल अहाँ नहि छलहुँ हेँ। लेकिन तकरा बादो जे छै, चूँकि अहाँ सरकारमे छी, अहाँ एकटा कद्दावर व्यक्तित्व अहाँके रहल है एहि क्षेत्रसँ आओर बिहार सरकारके प्रतिनिधित्व करैत मंत्रिमण्डलके सेहो जे छै से अहाँ प्रतिनिधित्व करबाक अहाँके अवसर भेटल, तऽ सीधे सीधी जे छै से हमरा सब ओहि चीजपर अबैत छी जे चीनी मिलके बात भेल छलै अन्तिम बातचीतमे सेहो हमरा सब केने छलहुँ हेँ। रोजगार एहिठाम नहि भेट पाबि रहल छै, जखन कि हमरा सब जँ हम डॉक्टर साहेबके अगर एहि बीचमे जिक्र करियनि तऽ ताहि टाइम तक हमसब 40% चीनी जे छै से मिथिला पूरा देशके आपूर्ति करै छलैए। कतेक बड़का हब छलै, इंडस्ट्रियल हब छलै मिथिला अपने आपमे। 15 साल बनाम 15 साल अगर एहि दृष्टिए हमसब देखै छियै, तऽ कतहु ने कतहु मिथिलाके जे छै से दुनू सरकारमे बराबरे जे छै उपेक्षा भेलैए। अगर जनतासँ ई सवाल करत तऽ फेर ओकर जवाब की हेतै? नहि, हम एक एक तऽ अपनेके हम धन्यवाद देब कि प्रश्न अपने हमरासँ पूछलहुँ, कियाकि लगातार सोशलो मीडिया पर विभिन्न स्तर पर लोग हमरासँ प्रश्न पूछै छथि। एकटा 1996 ऑन जे जतेक चीनी मिल रहै, तऽ 15 चीनी मिल रहै जे बिहार स्टेट शुगर कॉरपोरेशनके अधीन रहै, जाहिमे हमर सबके एरियामे सकरी, रैयाम, लोहट आ पूर्णियामे बनमनखी रहै। आओर एकटा एहिमे इंटरेस्टिंग फैक्ट आ रहै कि जतेक फैक्ट्री छै, एक्सेप्ट बनमनखी, सब फैक्ट्री आज़ादीसँ पहिने स्टैब्लिश्ड रहै। तऽ 1996के आसपास सब फैक्ट्रीके ऑपरेशन बन्द भऽ गेल। बन्द किया भऽ गेलै? आब ओहि समयमे मैनेजमेंट कियाकि गवर्नमेंटके हाथमे रहै। आब जे छै, हम ओहि आब ओकर डिटेलमे आब हम नहि जायब, लेकिन वास्तविकता छै कि 1995 96सँ हमर सबके जतेक ऑपरेशनल चीनी मिल रहै, सब बन्द भऽ गेलै। 2005मे जखन माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जीके नेतृत्वमे एनडीए के शासन एलै, तऽ ओहिमे हमरा गन्ना विकास विभागके जवाबदेही मुख्यमंत्री जी देलखिन आओर हम पूरा क्लोज शुगर फैक्ट्रीके रिवाइवलके एक पूरा कार्य योजना बनाकऽ राज्य मंत्री परिषदसँ ओकरा स्वीकृत करेलहुँ 2006के जनवरी फरवरीमे। आओर इएह नहि, जे किसानके लगभग 8 करोड़ 84 लाख रुपया बकाया रहै ई 15 चीनी मिल पर, ओकरो किसानमे डिस्ट्रीब्यूट करबेलियै। हमसब ई तय केलियै कि हमसब एकरा लॉन्ग टर्म लीज पर देबै, 60 वर्षके लीज पर देबै आओर एकरा टेंडर हमसब निकालबै। तऽ प्रोसेसमे हमसब एक कंसल्टेंट अपॉइंट केलियै, एसबीआई कैपिटल, जे एसबीआई बैंकके एकटा इकाइ छै। हुनका कंसल्टेंट बना कऽ हरेक यूनिटके वैल्यूएशन करा कऽ हमसब ओकरा लॉन्ग टर्म लीज पे दैके टेंडर निकाललियै। अनफॉर्चुनेटली लगभग 5 बेर निविदा निकालैके बादो ई तीनू यूनिट लए नहि केओ अयला। लेकिन एकटा तऽ जरूर भेल कि चम्पारण, दुनू चम्पारणमे, पूर्वी चम्पारण आ पश्चिम चम्पारणमे लौरिया चीनी मिल आओर सुगौली चीनी मिल दुनू आइ फंक्शनल छै। इएह जे 15 मिल छै, वएहमे ओहो दूटा रहै, लेकिन ओ दुनू चीनी मिल आइ फंक्शनल छै आओर ना ओतऽ चीनीके उत्पादन भऽ रहल है, बल्कि बिजली आओर एथेनॉलोके उत्पादन भऽ रहल है। लेकिन अनफॉर्चुनेटली जे कियाकि हमरा एकरा निजी सेक्टरमे दैके रहै, तऽ टेंडर निकालैके बावजूदो आओर ओहि बीचमे की भेलै जे 2008-9 ऑनवर्ड्स पूरा कंट्रीमे शुगर इंडस्ट्रीमे एक रिसेशन आबि गेलै। रिसेशन जे ई आबि गेलै कि शुगर केनके प्राइस हायर भऽ गेलै, मतलब गन्नाके कीमत हायर भऽ गेलै आओर चीनीके प्राइस ओहि प्रपोर्शनमे नहि भेलै। तऽ एक तरहसँ बैंको शुगर फैक्ट्रीके नेगेटिव लिस्टमे इंक्लूड कऽ लेलखिन आओर नया प्रोजेक्टके फाइनेंस नहि करैत रहथिन। तऽ ई तऽ भेलै क्लोज शुगर फैक्ट्रीके बारेमे। एक अंधराठारीमे हम प्रयास केने रही। कोयम्बटूरके एक बड़ पैघ शुगर कंपनी रहै, राष्ट्रीय शुगर्स। हुनकर प्रोजेक्ट आबि गेलनि, राज्य सरकारसँ हुनका मंजूरी भेट गेलनि आओर अंधराठारीके मरूकियामे चीनी मिल लगबैके हुनकर प्रस्ताव रहनि। आओर ओ चीनी मिल ओहिमे भेलै कि कियाकि ओतऽ लगभग 200 एकड़ हमरा जमीन ओ फैक्ट्रीके दैके रहै, तऽ जे पब्लिकके जखन नोटिसेज इशू भेलै, तऽ मधुबनिएमे एक ढङ्गसँ कन्फ्यूजन आओर मीडियोमे किछु रिपोर्ट आबि गेलै। अगर अपनेके स्मरण हैत, बंगालमे ओहि समय नन्दीग्रामके एकटा इशू बहुत बेसी चलैत रहै, तऽ ओहिमे लोग एहि ढङ्गसँ क्रिएट करैके प्रयास केलखिन कि नीतीश मिश्रा मधुबनी को नन्दीग्राम की ओर ले जा रहा है। आओर सब जनप्रतिनिधि मिलकर माननीय मुख्यमंत्री जी लग गेलखिन आओर कहलखिन कि नीतीश मिश्रा जबरदस्ती ज़मीन लोगों की ले रहा है। तखन फेर हमरा जखन ई मैसेज हमरा आयल, तखन आब ओहिमे फेर भेलै कि नहि, आब गवर्नमेंट लैंड हमरा कतऽ भेट सकैए? तऽ फेर जो नया प्रोजेक्ट रहै, ओ नया प्रोजेक्ट एक तरहसँ ग्रेजुअली ओकर चर्चा समाप्त भऽ गेल, कियाकि जमीने नहि उपलब्ध हेतै तऽ नया फैक्ट्री कतऽसँ लागतै? आओर फेर 2008 के अप्रैलमे हमर डिपार्टमेंट चेंज भऽ गेल, तऽ हम फेर डिजास्टर मैनेजमेंटमे चलि गेलहुँ। तऽ इएह ओकर वास्तविकता इएह छै कि I did my best, कियाकि हमरा ई रहै कि मिथिलाके जे टर्न अराउंड छै, इकोनॉमिकल टर्न अराउंड, ओहिमे शुगर फैक्ट्रीके बहुत पैघ कॉन्ट्रीब्यूशन भऽ सकैए। लेकिन हमरा जे अवसर भेटल, हम पूरा कोशिश केलहुँ। मतलब अहाँ समझियौ, ओकर कर्मचारीके वीआरएसके प्लान, ओकरा पूरा रिवाइवलके प्लान, ओ आसान नहि रहै। सरकारी चीजके प्राइवेटाइज केना एकटा इजी टास्क नहि छै, लेकिन बिना कोनो डिस्प्यूटके हम सब चीज करवा देलियै आओर जेकर रिजल्ट छै कि दूटा फैक्ट्री आइ फंक्शनल छै। तऽ एहन नहि छै कि हमसब सक्सेसफुल नहि भेलहुँ। हमसब सक्सेसफुल भेलहुँ, लेकिन केओ निवेशक ओहि ढङ्गसँ नहि अयला कि अपन सकरी रैयाम लोहट लए ओहि ढङ्गसँ इच्छुक हेता। एक दूटा केओ एबो केला, लेकिन बादमे जे राशि हुनका जमा करैके रहनि, ओहिमे ओ डिफॉल्टर भऽ गेला। हम उएह पर आबि रहल छी। चूँकि सरकार जे छै तिरहुत इंडस्ट्रीजके जे छै से किछु किछु अहाँके मानि लिअ सकरी बेच देलकै, रैयाम बेच देलकै, तऽ हमरा लगैए जे जहियासँ मिल बन्द छलैए, हम पहिल पत्रकार छलहुँ हेँ जे अन्दर जाकऽ सकरीके रिपोर्टिंग केलहुँ। पूरा स्क्रैप ओकरा कऽ कऽ, काटि काटि कऽ बाहरसँ बहुत रास रिपोर्टिंग भेल छलैए, लेकिन अन्दर जाइवला जे विजुअली कोनो चीज निकालिके एलै, शायद हम पहिल पत्रकार छलहुँ हेँ। ओहिमे किछु पैसाके जे एखन तक बकाया छै, ओ चीज छैहे। सुनबामे इहो आयल जे सकरीके जे किछु जमीन छै, किछु जमीन रेलवे जे छै अधिग्रहित कऽ रहल छै। एम्हर बिहार सरकारके स्पष्ट ई मत छै जे जमीनके हम बियाडाके दऽ देबै, एहिठाम शुगर मिल नहि हेतै, एहिठाम कोनो एग्रो बेस्ड कम्पनी लगायल जेतै। तऽ फेर एहन एहन तरहक चीज जे हमरा सभक ऐतिहासिकताके ई दऽ रहल छै सरकार। आखिर पीपीपी अगर जे अपने पीपीपीके बात केलहुँ हेँ, हर जगह अगर भऽ रहल छै तऽ फेर why not in Sakri, Raiyam आओर समवेयर एल्स इन मिथिला? तऽ ई किया नहि भऽ पाबि रहल छै? मतलब निवेशक सिर्फ मिथिलेटामे किया नहि अबै छै, या जे जमीन छै ओ जबरदस्ती किया बिहार सरकार बियाडाके देबऽ जा रहल छै? नहि, देखियौ, दू तीन चीज छै। पहिने तऽ अपने कहलियै कि बेच देल गेलै। ओ बेचल नहि गेलै, ओकरा लीज पर दैके रहै प्रोविजन। आओर जखन ओकर वैल्यूएशन भेलै, आब ओतेक हम नहि कहब, कियाकि ओहि समयमे फेर हम नहि रही। पीपीपी अहाँ पूरा कंट्रीमे अपने देखबै, शुगर फैक्ट्री या तो कोऑपरेटिवके अंडरमे छै आ या तो प्राइवेटमे छै। गवर्नमेंट एज सच, ई एकटा एक जमाना रहै कि लोग एक्सपेक्ट करैत रहै कि गवर्नमेंट इंडस्ट्री चलेतै, गवर्नमेंट बिजनेस रन करतै। आबके सिचुएशनमे नोवेयर अराउंड the world, अहाँ इंडियाके नहि, आप विश्वमे कतहु ई एक मान्यता छै, government has no business to do business. मतलब सरकारके काज प्रॉफिट अर्निंग नहि छै। तऽ हँ, ई बात जरूर छै। आब अहाँ जेना पीपीपी कहलियै, पीपीपी is not viable. मतलब प्रैक्टिकल नहि छै कि अहाँ शुगर फैक्ट्रीके अहाँ पीपीपी पे करू। निजी निवेशक किया नहि एला, हम अपनेके एकटा एक्सप्लेन करैके प्रयास केलहुँ कि बीचमे अपने कंट्रीमे अखन देखबै, लास्ट 5 टू 10 इयर्समे न्यू शुगर फैक्ट्रीजके इस्टेब्लिशमेंट एकदम बहुत ही कम भेलै या ऑलमोस्ट नहि भेलै। तऽ आओर कोनो फैक्ट्री एहन नहि अइ कि जे मतलब रेडी टू स्टार्ट अइ। केओ अगर एतै लै लए तऽ ओकरा ओहिमे ह्यूज इन्वेस्टमेंट लागतै ओकरा। हँ, एक एडवांटेज हमरा सबके जरूर अइ कि जे लैंडके जे स्केयरसिटी छै आइके समयमे, बिहारके सङ्गे की प्रॉब्लम छै कि हमरा लग जमीन ओतेक नहि अइ। लेकिन fortunately most of the sugar factories के पास अपन जमीन छै। जेना लोहटमे, जहाँ तक हमरा स्मरण अइ, लगभग 200 एकड़सँ बेसी जमीन छै। तऽ बियाडावला बात अपनेके सही अइ। जखन हम 5 बेर टेंडर केलहुँ आओर केओ निवेशक नहि आयल कोनो प्रोजेक्ट लगबै लए, आओर दोसर तरफ हमरा लग केओ निवेशक आबि रहल छथि जे जिनका जमीन चाही आओर ओ कोनो तरहके यूनिट लगबै लए चाहै छथि, वएह क्रममे सरकारके मोस्ट एकटा डिसीजन छै कि हमरा जतेक ई लैंड छै, एक लैंड बैंकके माध्यमसँ कि जमीन हमर रहै आओर केओ निवेशक आबैए आओर ओ अगर कहैए कि नहि, हम कोनो इंडस्ट्री हम लगबै लए चाहै छी, तऽ ओ लगा सकैए। आओर गवर्नमेंट अगर ई फील करै छै कि नहि, ठीक है, प्रोजेक्ट लए हमरा ई हम दऽ सकै छी जमीन, तऽ ठीक छै। तऽ दू तीन चीज छै कि अहाँके शुगर फैक्ट्री लागै या एतऽ हमर बिहारके जे एडवांटेज छै, ओ एग्रो बेस्ड इंडस्ट्रीके छै। आइ अगर कोनो निवेश होइए, लोकके एम्प्लॉयमेंट भेटै छै, फार्मर्सके स्थिति इम्प्रूव करैए, तऽ ओहो welcome करैके चाही। आओर हमरा लागैए कि country as a whole sugar इंडस्ट्रीके जे वाइबिलिटी आब जे छै ने, आब जाबे तक ओहिमे एथनॉल आओर बिजली उत्पादन एवं ओकर ओकर बाई प्रोडक्ट आब ओ नहि भऽ सकैए। तैँ ओ एकटा कारण छै, लोकके लागै छै कि नहि, मतलब फैक्ट्री बंद छै, फैक्ट्री चलि जेतै। लेकिन केओ आदमी, आओर एकटा आर चीजके देखियौ कि मिनिमम इन्वेस्टमेंट कोनो फैक्ट्रीमे, कोनो कम्पनीके, आइसँ 10 साल पहिनेके हम कहब, 250 से 300 करोड़के निवेश मिनिमम इन्वेस्टमेंट रहै। आइके सन्दर्भमे अपने देखबै तऽ हमरा लागैए no less than 500 to 700 crore रुपया कोनोके इन्वेस्टमेंट हेतै। तऽ कोनो निवेशकके ओहि ढङ्गसँ अगर ओकरा रिटर्न नहि आबै छै, तऽ वो ओहि ढङ्गसँ प्रोजेक्टमे इन्वेस्ट नहि करत। लेकिन हँ, ई बात जरूर अइ कि हमर सबके जे एडवांटेज अइ कि we have land, जमीन हमरा लग अइ, तऽ किया नहि हमसब कोशिश करी कि शुगर इंडस्ट्री हो, शुगर केन बेस्ड इंडस्ट्री हो। मतलब अपनो देखबै, अखनो किछु किसान छथि मधुबनियोमे जे गन्नाके खेती करै छथि, भले ओ गुड़मे जाइ छै या कतहु आओर चीजमे जाइ छै। तऽ we can work on that. मतलब ओहिपर हमसब कऽ सकै छी या केओ एहन आर प्रोजेक्ट आइ जेना मानि लिअ आत्मनिर्भर भारतेके तहत बहुत बेसी एमएसएमई लए अगर हमरा सब लए स्कोप आबि रहल है, तऽ ओकरो क्यों नहि इनकरेज कयल जाय? मतलब एकटा दौर रहै, लेकिन आइ हमसब 2020मे छी, तऽ 2020 to 2025 जे हमर प्लानिंग होइके चाही, that could be agro based industry आओर एहन प्रोजेक्ट जाहिसँ हमर मिथिलाके इकोनॉमीके इम्प्रूवमेंट भऽ सकै, तऽ ओकर हमरा पर हमरा सबके काज करैके चाही। आब किछु हम एकटा अहाँसँ सम्बन्धित जुड़ल जे छै, चूँकि ई तऽ समाजसँ जुड़ल सवाल छलैए, ललित बाबूसँ लऽ कऽ, डॉक्टर साहेबसँ लऽ कऽ, अहाँसँ लऽ कऽ, चूँकि अहाँ अपनो लगातार जे छै से क्षेत्रमे विधायकके रूपमे, मन्त्रीके रूपमे, इन तमाम रूपमे जे छै अपन उपस्थिति दर्ज कराबैत रहलहुँ, मुदा एखनो जे छै से झंझारपुरमे एकटा चीज निकलि कऽ अबै छै जे बाहरी, ठीक छै, जे ई सबके सर्वविदित छै जे अहाँ अंधराठाढ़ी सँ अहाँके की सम्बन्ध अइ। तऽ एहि तमाम चीज पर जे बाहरी बेर बेर बाहरी अबै छै, आखिर ई की छियै बाहरी? नहि, देखियौ, हमरा लागैए ई व्यक्तिगत रूपसँ 20 सालसँ तऽ आब हम इलेक्ट्रल पॉलिटिक्समे छी झंझारपुरसँ। आओर अगर डॉक्टर जगन्नाथ मिश्र जीके देखल जाय आओर अखनके देखल जाय तऽ मोर देन 50 इयर्सके डायरेक्ट रिलेशन हमर सबके रहल है। लेकिन ई चर्चा हरेक चुनावमे हमर बारेमे आबैए कि बाहरी है, बाहरी वाले को बाहर भेजो। लेकिन जे ई बात कहै छथि, हुनका ई सोचैके चाही कि अहाँ बाहरीके इंटरप्रिटेशन अहाँके की अइ। तऽ या तऽ हम आब अपन राज्यमे अपन जगहपर आब हमरा ई अधिकार नहि अइ कि हम कतहुसँ चुनाव हम लड़ी। जॉर्ज फर्नांडिस जीके बिहारसँ कोनो वास्ता नहि, शरद शरद यादव जीके बिहारसँ कोनो वास्ता नहि, लेकिन हुनकर आइडेंटिटी आओर हुनकर पॉलिटिकल एक्जिस्टेंस बिहारसँ भेलै। तऽ हमरा ई लागैए कि हमर जे जे क्रिटिक छथि, हमर खिलाफमे हुनका कोनो विषय नहि भेटै छनि। तऽ जखन विषय नहि भेटै छनि तऽ ओ कहै छथि कि नहीं, ठीक है, आप बाहरी हैं, बाहरी हैं। तऽ अगर जे व्यक्ति ई कहै छथि, तखन तऽ जे बिहारके लोग आइ बिहारके बाहर नौकरी करै छथि या कोनो काजमे जा रहल छथि, तखन तऽ एक तरहसँ अहाँ इनकरेज कऽ रहल छी एक तरहसँ कि हरेक स्टेट अपन डोमिसाइल नीति बना लै, बिहारके लोकके आब दोसर स्टेटमे काज नहि करऽ दै। तऽ एहि ढङ्गके जिनकर सोच छनि, हमरा लागैए कि बहुत ही नेगेटिव सोच छै। आओर अखनो आइ जे महागठबंधनके सबसँ पैघ नेता आओर जे पूरा अपने आपके एकटा मुख्यमंत्री बनाकऽ जनताके सामने पेश कऽ रहल छथि, ओ रहैवला छथि गोपालगंजके, चुनाव लड़ता वैशालीसँ, एक हुनकर लड़थिन चुनाव समस्तीपुरसँ। आओर हम झंझारपुरमे अंधराठाढ़ी राजनगर विधानसभा भऽ गेल 2010सँ, पहिने तऽ झंझारेपुर रहै। हम आइ ओकर मतदाता छी, 15 सालसँ मतदाता छी हम। आओर तखनो अगर आइ प्रश्न अगर आबि रहल अइ तऽ मतलब हमरा लागैए ई मतलब रेलेवेंट कोना भऽ सकैए? हँ, नीतीश मिश्राके अहाँके क्रिटिसाइज करैके यऽ, नीतीश मिश्राके अहाँके विरोध करैके अइ तऽ अहाँ ई बात करबै। आओर जखन अहाँ चुनावमे जाइ छी तऽ चुनावमे तऽ अपन बात राखैके सबके अधिकार छै। अखन जे 2015सँ 20मे विधायक रहथि, ओ तऽ इएह ठामके रहथि। आओर हमरोसँ पहिने 2095सँ 2000के बीचमे अगर अहाँ मूल निवासी कहब कि जिनकर जन्म जे स्थानपर भेल है, तऽ एक तरहसँ हमरा लागैए जे सोच छनि, बहुत नेगेटिविटीवला सोच छै। आओर कतहु ने कतहु अहाँ अपन देशमे, अहाँ अपन राज्यमे एहि ढङ्गके थॉट लऽ कऽ या कुण्ठा लऽ कऽ अगर अहाँ बात कऽ रहल छी तऽ ओ व्यक्तिके हमरा लागैए ओकर मानसिकता देखाबैए। आओर हम एहि बातपर नहि कोनो ध्यान दै लए चाहै छी, लेकिन हमरा लागैए, आओर हमर पिता तऽ 5 बेरसँ एतऽ निर्वाचित भेला, हम 3 बेर निर्वाचित भेलहुँ हेँ। तऽ जे वोटर हमरा निर्वाचित केने अइ या हमर फादरके निर्वाचित केने रहनि, आब जे आइके वोटर छनि, हुनकर दादा, हुनकर बाबा या पिताजी, तऽ अहाँ मतलब अहाँ की कहै लए चाहै छी कि आइ अगर हम कतहु छी तऽ हम अपन गामसँ या अपन नहि कतहु बाहर नहि जा सकै छी? झंझारपुरके तऽ हम परिवार मानै छी, झंझारपुर हमर घर अइ। हम जहियासँ आँखि खोललहुँ हेँ, हमर पिता 72मे चुनाव लड़लखिन पहिल बेर, 73के हमर जन्म अइ, तऽ हम तऽ जहियासँ बुझि रहल छी, हम तऽ झंझारेपुरके अपन घर बुझि रहल छी। तखनो अगर लोग आइ हमरा बाहरी अगर कहि रहल छथि आ बाहरी मानि रहल छथि, तब एकर तऽ आब हम आब बेसी नहि कहि सकै छी। झंझारपुरके तऽ हम तऽ परिवार मानै छी। चूँकि जे क्षेत्रसँ हमरा सब अबै छी, बाढ़ि एकटा बड़ पैघ समस्या छै। आओर बाढ़िके जहाँ तक बात छै, चूँकि हमरा लगैए नरुआर अहीँके विधानसभामे आबैत हेतै, आओर नरुआरमे एकटा जगह जे छै जाहिठाम बान्ह टूटै छै, पछिला 10-15 सालमे जे छै 3-4 बेर टूटि गेलै 1 किलोमीटरके सराउंडिंगमे। तऽ हमरा लगैए जे कमसँ कम जे जे सरोक सत्ता छै से एकरा लेल अकाउंटेबल छै आखिर, चाहे ओ एग्जीक्यूटिव इंजीनियर होइ या फेर जे जल संसाधन मंत्रालयमे जे केओ गोटा बैसल छथि। तऽ एहि चीजपर जे छै से किया नहि? दोसर बात जे सिल्ट जे छै, जे गादि छै, नदीके उड़ाही नहि भऽ पाबि रहल छै, छहर तोड़ैके ई एकटा बड़ पैघ समस्या छै। तऽ एहिपर सेहो किछु सोचि रहल छी जे अगर मानि लिअ मतदाता अगर अहाँके ई अवसर दैत अछि तऽ एहि चीजके निजात दिलायल जाय? अब जे एम्बैंकमेंट अपने कहलियै, एक बेर 2000 मतलब 2005सँ लऽ कऽ अखन तकमे एक बेर 2007मे नरुआरमे एम्बैंकमेंटके ब्रीच भेल रहै आओर एक लास्ट ईयर भेलै 2019मे। एक अखन बड़ पैघ प्रोजेक्ट के राज्य सरकार मंजूरी से भेटल है आओर ओकर निविदो निकलि गेलैए, कम्प्लीट इम्बैंकमेंटके पक्कीकरण, मतलब ओहिपर मतलब पक्की सड़कके निर्माण। अपनेके स्मरण हैत, 80के दशकोमे पूरा इम्बैंकमेंट पर पूरा पिचिंग रहै। तऽ पिचिंग भेलासँ इम्बैंकमेंटके मजबूतियो भऽ जाइ छै आओर इम्बैंकमेंट मजबूत मतलब ओकर मेंटेनेंसो भऽ जाइ छै। तऽ एक ई जे अखन प्रोजेक्ट जे हेतै, तऽ हमरा लागैए कि बाइ नेक्स्ट ईयर जे एकटा मेन समय आबैए फ्लडवला, तऽ कम्प्लीट हमर इम्बैंकमेंटके मोस्ट ऑफ the पार्टके पक्कीकरण। पक्कीकरण भऽ चुकल हेतै। तऽ एक तऽ ई इशू हमरा लागैए एकर समाधान जरूर भऽ जाइके चाही ई जे पूरा कर ई न्यू प्रोजेक्टके बाद। आ दोसर सिल्टिंगवला प्रश्न अपनेके एकदम सही अइ आओर मुख्यमंत्री जी बहुत बेर ई विषयके उठेलखिन हेँ कि जे जे गादके जे समस्या छै, कियाकि वाटर लेवल जे बहाव आबै छै पानिके तऽ सङ्गमे सिल्टो आनै छै, तऽ डिसिल्टिंग जरूर। आओर जल संसाधन विभाग हमरा लागैए एहिपर एक्टिवली काजो कऽ रहल अइ आओर बहुत जल्दी, कियाकि अपने देखबै ई कंसर्न इंडिविजुअलके छैहे, गवर्नमेंटो लए छै कि हम हरेक साल हम डेवलपमेंट करै छी, हम काज करै छी, लेकिन फ्लड जखन आबैए तऽ हमर सब काज, सम्पूर्ण काज इरोड भऽ जाइए, सब काज मिट जाइए आओर एक तरहसँ फेर हम रिलीफमे लागै छी, ह्यूज एक्सपेंडिचर होइए। तऽ हम जरूर एहिपर हमरा गवर्नमेंटके प्रायोरिटी अइ आओर हम पर्सनली जरूर एहि मामलेमे पॉजिटिव छी कि इन कमिंग इयर्स जे फ्लडके जे हमरा सबके जे पेन अइ मिथिलावासीके आओर झंझारपुरके कंटेक्स्टमे अगर हमसब बात कऽ रहल छी तऽ एकरा जरूर हमसब सुनिश्चित करब कि फ्लडसँ जे हमरा नुकसान भऽ रहल अइ आगू आबैवला समयमे ओ नहि होइ। आब हम कने मिथिला मैथिली दिस अबै छी। मैथिली, मूलतः मैथिली दिस संवैधानिक दर्जा भेटलाके 15 वर्षके बादो जे छै से मैथिली उपेक्षित छथि। सरकार द्वितीय भाषाके दर्जा नहि दऽ रहल छै। आब ओ नीतीश कुमार जीके व्यक्तिगत जे छै से की हुनका मोनमे छनि से हमरा नहि लगैए, कारण जे छै से हुनका मंचपर प्रोजेक्ट कऽ देल जाइ छनि, कोनो व्यक्ति कोनो आदमीके द्वारा मैथिली बजा देल जाइ छनि, बहुत रास थोपड़ी होइ छै, बहुत तरहक बात होइ छै। मुदा एक दिस अटल जी हमरा सबके संवैधानिक दर्जा दै छथि, तकरा बाद जे छै से बिहारमे ओकरा 15 सालसँ रोकि कऽ राखल जाइ छै, मातृभाषामे मैथिली पढ़ायल नहि जाइ छै। नवका जे शिक्षा नीति अहाँ सब निकाललहुँ हेँ, प्रधानमंत्रीके जे बहुत ड्रीम प्रोजेक्ट छनि, ओहिमे ई कहल जाइत छै जे मातृभाषामे शिक्षा होइ। हमर उपराष्ट्रपति वेंकैया नायडू जी कहै छथि जे जे मातृभाषा छै ओहिमे शिक्षा देल जाय। दोसर दिस जे छै से एहिठाम ओहि भाषाके दर्जा नहि भेट रहल छै, द्वितीय भाषाके दर्जा नहि भेट रहल छै, प्राथमिक शिक्षामे ओकरा शामिल नहि कयल जा रहल छै। एकरा विषयमे की कहबै? नहि, देखियौ, अपने जे जे मूल अपनेके प्रश्न अइ ने, राष्ट्रीय शिक्षा नीतिमे एकर इनबिल्ट समाधान छै। आओर सिर्फ मैथिली नहि, मतलब कोनो जे हमर रीजनल जे क्षेत्रीय हमर भाषा अइ, अपने नेक्स्ट 2 इयर्समे देखबै, मतलब आगामी 2 सालमे जखन हमर सबके राष्ट्रीय शिक्षा नीतिके एग्जीक्यूशन पूरा जब प्रारम्भ भऽ जेतै तऽ जे मूल विषय अइ अपनेके, ओ मूल विषय स्वाभाविक रूपसँ ओकर समाधान ओहिमे रहतै। आओर हमरा लागैए कि आब की भेलै की नहि भऽ सकलै, आइ हमरा सबके ई बातके प्रसन्नता अइ आओर गौरव अइ कि हमर सबके मैथिली आइ अष्टम सूचीमे छै। आइ मैथिलीसँ लोक पढ़िकऽ U P S C O qualify कऽ रहल छथि, I A S I P S बनि रहल छथि। आओर अखन जे इसकुलके पाठ्यक्रम वगैरहके जे बात छै, हमरा लागैए कि नेक्स्ट कमिंग इयर्स अपने देख लेबै जे लोकके आकांक्षाके अनुरूप आओर जे मैथिलीके जे सम्मानके बात उठै छै, हमरा लागैए कि अपनेके ई प्रश्न आइसँ 2 साल बाद जखन हमर पूरा राष्ट्रीय शिक्षा नीति फुल एक्जीक्यूशन मोडमे जखन आबि जेतै तखन एहि ढङ्गके कोनो इशू नहि रहि जेतै। अन्तिम सवाल, चूँकि बहुत कम मार्जिनसँ अहाँ हारल छलहुँ हेँ, ओहिमे जनताके हम बहुत बेसी दुख नहि देबऽ चाहबै, कारण जनताके फुल सपोर्ट अहाँ लग छलैए। हमरा लगैए जे जतेक मतसँ अहाँ हारलहुँ ताहिसँ कतेक बेसी मत नोटाके भेटल छलैए। जनतासँ जे छै से की अपील करऽ चाहबनि अहाँ? पिछला बेर हम हरेक जगह गया कर 834 वोटसँ हम हारल रही आओर झंझारपुरके परिसीमन, नया परिसीमनके बाद पहिल चुनाव हमरा 2010 मे भेल रहै, जाहिमे हम नव झंझारपुरके विधायक हम बनलहुँ। 5 साल काज केलहुँ आओर हम हरेक जगह मानै जाइ छी कि हमरा जे अपन क्षमता रहै आओर जनताके आशीर्वादसँ विधायक बनलाके बाद सरकारमे मंत्रियोके पद भेटल, 3-3 राष्ट्रीय पुरस्कार हमरा भेटल हमर विभागके जखन हम मंत्री रही। तो झंझारोपुरके कियाकि हम विधायक नहि रहितहुँ तऽ हम मंत्री नहि रहितियै, तऽ हम जतऽ हमरा जे काज हमरा देल गेलै हम ओहि ढङ्गसँ अपन बेस्ट टू my ability हम करैके हम प्रयास केलहुँ। लेकिन कोनो ने कारण जरूर भेल कि हम जनताके विश्वास 2015 मे नहि प्राप्त कऽ सकलहुँ आओर 834 वोटसँ हम सफल नहि भऽ सकल रही चुनावमे। लेकिन आब हम इएह कहि रहल छी कि मतदाताके सामने 2010 सँ 2015 हमर कार्यकाल आओर 2015 सँ 2020 के राजदके जखन एतऽ जनप्रतिनिधि रहथि हुनकर कार्यकाल ओ सामने छै आओर अहाँ ओकर तुलना कऽ सकै छी। आओर हम इएह कहि रहल छियनि कि दिल्लीमे अपने सबके वोटसँ आइ प्रधानमंत्री जी ओतऽ छथिन जे देशके आगू बढ़बैके प्रयास कऽ रहल छथि। बिहारमे एनडीए के सरकार बनैए आओर ओहिमे जनप्रतिनिधि जतेक सजग होइ छै, जतेक एक्टिव रहै छै, तऽ अपन क्षेत्रके डेवलपमेन्ट लेल ओ बेसी प्लान कऽ सकैए। हम बहुत किछु सोचने रही प्लान, कियाकि हमरा ई कनिको दिमागमे नहि रहै कि हमरा 2015मे फेर मौका नहि भेटत। तऽ हमर बहुत काज जे रहै, जे हमर मोनेमे रहि गेल, जेना मानि लिअ आइ कोनो चीजके अहाँ प्लानिंग करै छी तऽ ओकर एकटा समय अवधि अहाँ अपन मोनमे राखै छी कि एतेक समयमे हम कऽ लेब, तऽ ओ नहि भऽ सकल। लेकिन हम इएह जरूर हुनका कहि रहल छियनि कि हम एक परिवारके सदस्यके रूपमे छी आओर अहाँ एहन प्रतिनिधिके चुनू जकरा पर अहाँ अपन अधिकार महसूस करी। अहाँ हुनकासँ झगड़ियो सकै छियनि, हुनका डाँटियो सकै छियनि, अहाँ हुनकासँ कोनो काज कराइयो सकै छियनि आओर अहाँ कोनो चीजमे नहि बँटू। अहाँ झंझारपुरके निवासी आओर एक बिहारी बनिकऽ अपने वोट करियौ आओर जे व्यक्तिपर अहाँके कॉन्फिडेन्स आबैए, जे व्यक्तिपर अहाँके विश्वास होइए कि नहि ई हमर झंझारपुरके मान सम्मानके, झंझारपुरके गौरवके ई बढ़ा सकैए, ओहि ढङ्गसँ अहाँ अपन वोटके इस्तेमाल अपने करियौ। तऽ इएह बात हम कहि रहल छियनि सबके कि अहाँ एहिबेर जे वोट अइ अपने झंझारपुर लए वोट करियौ। के कल्पना केने रहै, यहाँ जतऽ हमसब बैसल छी बगलमे लगभग 500 करोड़सँ अधिकके मेडिकल कॉलेज बनि रहल है, झंझारपुरमे आइ पॉलिटेक्निक छै, बहुत किछु छै जे भेलैए, बहुत किछु हमसब कऽ सकै छियै। तऽ आइ अवसर अइ कि जखन आइ बिहार एक तरहसँ मानै छी कि टेक ऑफ स्टेजमे छै, हम जे नकारात्मक बिहार आओर एक तरहसँ माइनसमे हमरा सबके बिहार भेटल रहै 2005मे, ओहिसँ बहुत बेसी हमसब आइ आगू बढ़लियै आओर आइ सही समय छै कि आइ झंझारोपुरके युवा दिल्ली बम्बईके युवाके सङ्गे कम्पीट कऽ सकैए, ई अन्दरमे हुनकर एक आकांक्षा छनि। तऽ जे लोगोके एतऽ जे एक तरहसँ एस्पिरेशंस छै आओर खास तौरसँ हमर यूथके जे एक तरहसँ उम्मीद छै, हुनकर जे इच्छा छनि, ओहिके अनुरूप हम काज करै लए चाहै छी। निर्णय जनताके करैके अइ, आब देखै छी 3 तारीखके जनता कथी निर्णय लै छथि, की फैसला करै छथि। निश्चित रूपसँ यूथके जे एस्पिरेशंस छै या फेर सम्पूर्ण मिथिलाके जे एस्पिरेशंस छै ओकरो अहाँ चिन्हिए आओर अहाँके जे मोनमे बात अइ से जनता सेहो बुझथि। समय देबाक लेल बहुत बहुत आभार आओर अहाँ मिथिला मैथिलीके बात अहाँ करैत रही, ई हमर शुभकामना। बहुत बहुत धन्यवाद, बहुत धन्यवाद, बहुत आभार। तऽ ई छलाह है नीतीश मिश्र आओर निश्चित रूपसँ जे छै से एकटा एक्टिव पॉलिटिशियन आओर ओहिसँ बेसी जे छै से एकटा समर्पित मैथिल छथि, एकटा समर्पित मैथिल नेताके रूपमे, एकटा ऊर्जावान नेताके रूपमे अहाँ हिनका देख सकैत छियनि आओर अगर ई जीत कऽ जाइ छथि तऽ हमहूँ अहाँ जे छै से गौरवान्वित हैब जे हिनकासँ कोनो काज हम करबा सकैत छी। सहयोगी राजीव चौधरी, भुवन कुमार झा, ब्रजेन्द्र झा आओर स्नेहा झाके संग हम ललित नारायण झा अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब। नमस्कार।